हम श्यामा झा अपने सबके स्वागत करै छी। मिथिला संस्कार चैनलसँ बजै छी, गोर लगै छी। जखन सती बिहुलाके जे भेलनि बियाह जहन भऽ गेलनि तऽ ओ अपन धरतीसँ 4 हाथ ऊँच हुनकर ससुर घर बनेलखिन। चन्नू बनिया शीशाके घर बनेलखिन, कतहु कहीं रोशनदान नहि रहै। तखन की केलखिन जे ओहिमे एकटा रोशनदान कनिकटाके छेद मिस्त्रीके कहि कऽ मनसा छोड़वा देलखिन। मिस्त्रीके कहि कऽ रोशनदान छोड़वा देलखिन। जहन सती बिहुला गेलखिन सोहाग रातिमे सेज हुनकर सजल रहनि, एकदम सुन्दर रहथिन सती बिहुला आ पूरा सेज सजल रहनि। आ गेलखिन ओहिपर बला लखनदरके गोदीमे लऽ कऽ सुतऽ लेल। 12 जहन राति बजलै तऽ 7 भारके नींद बिहुलाके ऊपर धऽ देलखिन। ई की कहै छै मनसा आ ढोरियाके बजेलखिन, नून खुआ देलखिन आ कहलखिन हे तो जो आ बिहुलाके डसि कऽ आ गऽ। ढोरिया गेलखिन, नून खेने रहथिन, गेल रहथिन रोशनदान दऽ कऽ गेलखिन। देखलखिन बिहुला, बाप रे कतेक सुन्दर छथिन, कतेक लाल रंगके साड़ी शोभै छनि, हुनका जे हम डसि लेबनि पतिके तऽ विधवा भऽ जैथिन, ओ केहन लगथिन, ताहि लऽ कऽ हम तऽ नहि डसबनि हिनका, चाहे जे भऽ जाउ। गेलखिन फेर लौट कऽ कहलखिन कि जे हम नहि डसब बला लखनदरके, बाप रे बिहुला कतेक सुन्दर छथिन, हुनका डसि कऽ हम पाप चढ़ायब, हम नहि हुनका डसबनि। कहलखिन रे तो नहि डसबिन तऽ तोरा आइसँ हम श्राप दै छियौ, तो ढोर जकाँ मोट रहबे, तोरा पित्त सबसँ बेसी रहतौ, ककरो तो कटबिही तऽ तोहर विष नहि लगतौ, हम तोरा आइसँ श्राप दै छियौ। ढोरिया कहलखिन हमरा श्राप दिअ चाहे किछु करू, लेकिन हम हुनका नहि डसबनि। एकर बाद गहुमनके बजेलखिन, नून खुआ देलखिन आ कहलखिन कि से अहाँके हमर नूनके सैयद देबऽ पड़त, से अहाँ जाउ हुनका बला लखनदरके डसि लियौन, सुतल छथिन सोहाग रातिमे। कहलखिन कि से हम तऽ बड्ड मोट छी, रोशनदान बड्ड छोट छी, हम केना कऽ जायब। कहलखिन कि कूस लेलखिन आ नमक धऽ कऽ हुनका देहके सबटा चमरसी सोहि देलखिन आ पातर कऽ देलखिन गहुमनके, आ तब ओहि रोशनदान दऽ कऽ ओ गेलखिन हँ। सती बिहुलाके देखै छथिन 7 भारके नींद आबि गेल छै, सुति गेल छथिन। हुनका की केलखिन, हुनका पतिके डसि लेलखिन, डसि लेलखिन आ निकलि गेलखिन। भोर भेलै, नींद हुनकर टूटलनि, देखलखिन बला लखनदर मरि गेलखिन। लोक हाहाकार मचि गेल, बला लखनदर मरि गेल, बला लखनदर मरि गेल। आब सब गोटा हुनका संस्कार करऽ ला लऽ गेलखिन, श्मशान घाट लऽ जाइत रहथिन। सती बिहुला कहलखिन नहि, हम अपना पतिके जरऽ नहि देब, हमरा 4टा केरा दिअ। 4टा केराके ओ थोम बनेलखिन, ओहिपर सँ अपना बला लखनदरके रखलखिन, अपने बैसलखिन आ लऽ कऽ नदीमे भसिया लेलखिन। चलि गेलखिन गंगासँ नाव खेबते जाइत जाइत गेलखिन की कहै छै मरिकंडका घाट, काशी जीमे पहुँचलखिन। काशी जीमे पहुँचलखिन तऽ घाट पर की देखै छथिन, एकटा धोबिन एलखिन हँ आ बेटाके गोदीमे नेने छथिन आ कपड़ा जे खींचै छथिन तऽ हुनकर बेटा बड्ड तंग करै छलनि हँ। की केलखिन हँ धोबिन ओहि बेटाके अपना मारि देलखिन, कठौतरमे झाँपि देलखिन, कपड़ा खींच लेलखिन, फेर अमृत छीट कऽ बेटाके जिया लेलखिन, गोदीमे बेटाके लऽ कऽ चलि गेलखिन। ई सबटा देखलखिन बिहुला। बिहुला कहलखिन कि जे हिनका जे हम पकड़ब तऽ हमरा पतिके जिया देता। कहलखिन बिहुला कि से आइ हम एहिठमन रहि जाइ छी मरिकंडके घाट पर, काल्हि तऽ ओ फिर कपड़ा खींचऽ लए अयथिन तऽ हुनका हम पकड़ब। की केल हुनकर तब तक जतेक रहनि केराके थोम तोम सब रहनि सबटा खसि पड़लनि। की केलखिन ओहिठमन ओ रहि गेलखिन। फेर धोबिन एलनि रात कपड़ा धोअ ला, धोबिन एलखिन, एलखिन धोबिन कपड़ा धोअ ला, फेर बेटाके गोदीमे लऽ एलखिन, फेर ओ बेटाके मारि कऽ कठौतरमे झाँपि देलखिन, कपड़ा धो लेलखिन, फेर बेटाके जिया कऽ गोदीमे लेबऽ लगलखिन कि बिहुला हुनकर पैर पकड़ि लेलखिन। कहलखिन कि अपने हमरा पतिके बचा दिअ। सबटा बात रहनि, सबटा वृत्तांत रहनि से हुनका सुना देलखिन। कहलखिन हम तऽ अहाँके पतिके नहि बचा सकै छी, अहाँके पतिके बचायत, चलू इन्द्रलोकमे। इन्द्रलोक गेलखिन, ओहिठाम ब्रह्मा विष्णु महेश सब गोटा बैसल रहथिन, सबटा वृत्तांत सुनेलखिन बिहुला अपन। कहलखिन कि जे अहाँके पतिके मनसा कटलथि हँ, मनसाके पूजा अहाँके ससुर नहि देलखिन हँ ताहि लऽ कऽ कटलखिन हँ। कहलखिन मनसाके अपने बजाउ, हम मनसाके पैर पकड़बनि आ कहबनि कि हमर ससुर अहाँके देत पूजा। मनसाके बजेलखिन, मनसाके पैर पकड़ि लेलखिन बिहुला। कहलखिन कि अपने हमरा पतिके बचा दिअ। कहलखिन तोरा पतिके हम कोना बचा दियौ, तोहर ससुर हमरा पूजा नहि देलक। कहलखिन हम अपना बाबूजीके कहबा कऽ अपनेके पूजा देबायब, अपनेके पूजा देबाब, अपनेके भोग देबाब, सब चीज देबाब, हमरा पतिके बचा दे। कहलखिन तोरा पतिके बचा देबौ, सत्य कर। सत्य केलखिन, एक सत्य दोसर सत्य तेसर सत्य जे नहि करे 80 कुंड नरकमे पड़े, से अपनेके अहाँ तोरा पतिके हम जिबा देबौ। कहलखिन हमरा भैंसरो सबके जिया दिअ। 5 भैंसरोके जिया देलखिन, हुनका पतियोके जिया देलखिन। आब चन्नू बनिया जे हुनकर बेटा मरि गेलनि तऽ बौक रहथिन भऽ गेल, अनहर रहथिन भऽ गेल। ओ गेल, लोक सब कहनि यौ अहाँके से छबो पुतहु अबैए, छबो बेटा अबैए। छन्नू बनिया कहलखिन कि जे नहि, हमरा के छबो पुतहु आ छबो बेटा, तऽ हमर सब बेटा मरि गेलै। पुतहु लऽ कऽ गेलै से कहाँ लौट कऽ एलखिन? नहि एलखिन, देखलखिन हुनकर आँखि भऽ गेलनि, बड्ड प्रशंसा भेलखिन, महादेवके नामसँ हुनका घर लऽ गेलखिन। अपना पति अपना ससुरके कहलखिन बिहुला कि बाबूजी अपनेके हम पैर पकड़ै छी, अपनेके हम विनती करै छी, अहाँ मनसा देवीके पूजा दियौन बायाँ हाथसँ महादेवके बगलमे, आ हुनकर पूजा दियौन। कहलखिन ए मस्त, हुनकर पूजा नाग पंचमी के हाथ की कहै छै, साउन के महीना में पंचमी के दिन हुनका सब लोग पूजा करत, लाबा दूध नंगरा कुश नेबो खीर घोरजार सब लोग घर में बनात, हुनकर पूजा करत। पहिल पूजा हुनके हैत, तकर बाद सबटा पाबनि हैत, सब देवता के पूजा हैत। पहिल पूजा पाबनि से पहिले हुनके हैत। आ सब गाँव गाँव सबमे हुनकर जया बिसहर के मंदिर बनऽ लगलनि, मनसा के मंदिर बनऽ लगलनि। सबतर एतेक भऽ गेलखिन जे सबके धन धान भरऽ लगलखिन। एकर बादमे मनसा की केल, मनसा देवी के मंदिर बनलै हरिद्वार में। हरिद्वार में महादेव छथिन तपस्या केने, महादेव के पुत्री छथिन ओ, ताहि लऽ कऽ मनसा में मनसा देवी के मंदिर बनलनि। ओहिठाम महादेव कहलखिन जे मनसा के पूजा करत तेकर मन क्रम वचन सब पूरा हेतै, धन धान भेटत, पुत्र भेटत, सब चीज भेटत, हुनकर सब चीज पूरा हेतै। एहि वीडियो में एतबे। आब दोसर वीडियो में अहाँ सबके दोसर दिन तेसर दिन के कथा सुनायब। आर की कहै छै से ई वीडियो अपने सबके नीक लागल तऽ हमर उत्साह बढ़ाउ, हमरा सुनू बुझू समझू, अपन संस्कार मिथिला के इहे